जय मिथिला। हम टिंकू झा आइ आत्मनिर्भर मिथिलामे देखबै छी एगो डेली ठेला पर सब्जी बेचै छथि भाइ छथि। नाम हिनकासँ पूछल जाय। मानि लिअ कतहु दिल्ली पंजाब कतहु बाहर जेता तऽ 5,000 10,000के नौकरी करता, रूम रेंट लगेता, तऽ बढ़िआँ छनि। आओर ई बहुत दिनसँ ई अपन घुमि घुमि कऽ सप्लाई करै छथि आओर किछु खासियत सेहो छै। की नाम भेल अहाँके? उपेंद्र महतो। उपेंद्र महतो। कते दिनसँ ई कारोबार करै छियै? करीब 20-25 सालसँ। 20-25 सालसँ। बाहर भीतर गेलासँ बढ़िआँ अपना मिथिलेमे रहनाइ रहनाइ जी ठीक छै। नहि कतहु की छै बौआ? सब्जी लऽ रहल छी। कथी के? कोन सब्जी लै ई छी? अहाँके कटहर के आँठी भेलै। कोन छै? अच्छा देखियौ, देखियौ ई कटहर के आँठी भेलै। हँ। आर ई जे मांसाहारी आदमी जे एहिके सब्जी खेता ने, हँ, ई कटहर के आँठी। हँ, ई मांसाहारी आदमी जे कटहर के आँठी के सब्जी खेता, हँ, तऽ ओ माछ मांस सही छोड़ि देथिन। अच्छा अच्छा। एते बेटर लगै छै खाय मे। हमरो बड़ा नीक लगैया भाई हौ। अच्छा। हाँ हाँ, ई देखियौ ई कटहर के आँठी छै। एकर जे सब्जी बनै छै बहुत लाजवाब, बहुत जबरदस्त और लोक खायमे टेस्टी रहै साग छै। भऽ गेल। देखियौ ई ताजा ताजा साग भऽ गेल, ताजा साग सब्जी सब। साग ताजा ताजा। और ई चठैलो अछि यौ। चढ़ेल गेल। ई तऽ बुझाइए, देखियौ चठैल ताजा ताजा अपना गाछसँ ई तोड़ि कऽ अनलथि हेँ आओर ई बेचै छथि। देखियौ, कहऽके अर्थ ई अछि आत्मनिर्भर मिथिलामे ई सब आ देखियौ भीड़ो छथि, औरो आदमी सब्जी लेबऽ लेल। ई ठेलासँ जे चलै छथिन तऽ सब गाँव घरमे गाँव गाँव घुमि कऽ ई बेचै छथि, अपन मेहनत करै छथि। कोनो चोरी बेईमानी नहि, कोनो शर्मके बात नहि, मेहनत केनाइ कोनो गड़बड़ नहि छै। की यौ? हँ। सएह ने? हँ। आँय? हँ। देखियौ ई मिथिलाके संस्कार छी। जय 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 मिथिला। मिथिला। फेर दोसर वीडियो के साथ हम पुनः मिलब। जय मिथिला। किछु नया लऽ कऽ आयब।